हम मीनू झा उपस्थित छी जितिया पाबनिक अन्तिम भागक कथा लऽ कऽ, पारन दिनक कथा लऽ कऽ। पारन कोना करी, कै चीजसँ करी आओर जाबत तक व्रत रहए ताहि बीचमे नियम की छै से सब करी, नियमके पालन करी, ओ सब जानकारी एहि कथाके माध्यमसँ अपने सबसँ साझा करै छी आओर आशा करै छी जे सब गोटेके खूब नीकसँ व्रत सम्पन्न हुए। तऽ सुनल जाउ ई जितियाके पारन दिनक कथा। एकटा माली छलथि हँ। ओ माली नितदिन सभक घरे घरे फूल पहुँचबै छलखिन हेँ। बहुत दिन अहिना केलासँ हुनकर पत्नी छलखिन हेँ, एकटा बच्चा छलखिन हेँ, तऽ फूल पहुँचेला, फूल बेचलासँ हुनकर गुजर बसर ओतेक ठीक ठाकसँ नहि जाइ छलनि हेँ। ओ माली अपन मालिनसँ कहलखिन जे अहाँ बच्चाके सङ्गे एहि बस्तीमे रहू आओर हम बाहर जाइ छी कमाइ लए। मालिन कहलखिन ठीक छै, जाउ अहाँ। माली चलि गेला बाहर कमाइ लए। मालिन ओहि बस्तीमे रहऽ लगली। तऽ मालीके जे काज छलनि घरे घरे फूल पहुँचेनाइ, ओ काज मालिन करऽ लगली। मालिन सब दिन नित दिन अपन फूल तोड़िके मोटरी बना कऽ अपन बेटाके सङ्गमे लऽ कऽ सभक घरे घरे फूल पहुँचबै छलखिन हँ। ओहि गाँवमे राजा छलथि हँ। राजाके दरबारमे सेहो नित दिन फूल जाइ छलैए। आओर पहिले जमानामे कहल गेल छलैए जे जाबऽ माली हाथक फूल भगवानके नहि चढ़बै छलनि हँ लोक, ताबत तक ओहि पूजामे सफलता नहि भेटै छलनि हँ, ओहि पूजाके फल नहि भेटै छलनि, एना सुनने छियै। तऽ पहिले जमानामे मालिन घरे घरे फूल पहुँचबै छलैए। तऽ उएह छलैए, ओ मालिन अपन बेटाके सङ्गे फूल पहुँचबै छलैए। एक दिन जितिया व्रतक ई समय आयल, जितिया आयल, ओ मालिनो जितिया व्रत केली, जितिया व्रत केने रहथि। ओहि रातिमे मालिनके व्रत केने जे रहथि से हुनका नीन नहि होइ छलनि हँ। ओ सोचै छलखिन हँ जे काल्हि खन कोना हम उठबै, कोना भोर असगरे छलैए, कोना भोरमे हम पारनके ओरियान करबै, कोना हम भानस भात करबै, ई जे हम व्रत केने छी जितिया व्रत से, आओर कोना फेर फूल तोड़िकऽ आनिकऽ आ सभक घरे घरे हमर जे छथिन फूल जिनका जिनका दै छियनि केना हम पहुँचेबनि राजाके दर, अनका नहियो कतहु देबनि तऽ ठीक छै, लेकिन राजाके दरबारमे केना नहि जेतै फूल। तऽ ई सब हुनका मोनमे चलै छलनि, हुनका दिमागमे ई बात सब, जाहिके वजहसँ हुनका एक तऽ व्रत केने आ इहो सब दिमागमे चलनि तऽ हुनका नीन नहि होइ छलनि हँ ओहि रातिमे। ओ की केलथि, जहन निशा भाग राति भेलै तऽ ओ उठि कऽ सोचलथि जे भोरमे जे पारन करब ने आ खायब जे, ताबत तकके लेल भानस भात एखने कऽ कऽ राखि लै छी, जे एते जे भेल रहत ने तऽ कहुना कऽ जा कऽ फूल तोड़ि कऽ आ जा कऽ राजाके दऽ अबनि, कमसँ कम राजोके दरबारमे फूल पहुँचा देबनि। ई बात ई रानी सोचिकऽ की ई मालिन सोचिकऽ की केली तऽ अधरतियेमे उठिकऽ, अष्टमी तिथि चलिते रहए, व्रत केनहिए रहथि, तही बीचमे ई उठिकऽ भानस भातके ओरियान करऽ लगलथि। स्वाभाविक छै जखने भानस भातक ओरियान केलखिन तऽ ओहिमे तीमन तरकारी कटबे खोटबे केलथि। आ नियम अछि, प्रयास करै जाइ जायब जे जाबत तक व्रत केने रहब, जाबत तक अष्टमी तिथि रहत, ताबत तक तीमन तरकारी नहि काटब, कोनो भी चीजके काट खोट नहि करब, तोड़ब नहि। लोक कहै छै एकटा खढ़ो तोड़लासँ व्रत खण्डित होइ छै, ताहि दुआरे आ छुरी चाकू तऽ नहिए छू, कत्ता नहि छू। ई मालिन की केलथि तऽ ई काटऽ खोटऽ लगली। ई कटला खोटलासँ हुनकर व्रत भऽ गेलनि खण्डित। जितवाहन भगवान बहुत क्रोधित भेलथि हिनका ऊपरमे। भगवान सोचलखिन जे देखक ई जितिया व्रत केने यऽ, हमर सुमरन ई एको बेर नहि केलक, एको बेर ई नहि ई एकरा मोनमे खयाल एलै हँ जे हे जितवाहन सभक बाल बच्चाके कल्याण करबै, हमरो बाल बच्चाके कल्याण करब, हमर व्रतके पार लगायब, लेकिन एकर पेटक चिन्ता कते छै से देखियौ। ई सोचिके भगवान बहुत क्रोधित भेलथि एहि मालिन परमे। मालिनके एहन मतलब दुर्दशा भऽ गेल ओ व्रत केलासँ जे एकरा भोरमे भानस भात केला कऽ के रखने छलै तैयो एकरा उठल नहि भेलै, उठले नहि होय। मालिन अपन बेटाके कहुना कऽ उठा कऽ कहलकै कि रे बौआ उठ, हमरा उठल नहि होइए, हम जे व्रत केने छी से हमरा उठले नहि भऽ रहल यऽ। राजा दुखी भऽ क्रोधित भऽ जेता फूल जे नहि पहुँचा देबनि तऽ। तू एकटा काज करऽ, बगीचामे चलि जा, फूल तोड़ि कऽ आ आओर कतहु नहि दिहक, कमसँ कम राजाके दरबारमे फूल पहुँचा दहक गऽ। बड़ बढ़िआँ। मालीके मालिनके बात सुनलासँ बेटा हुनकर उठल, गेल बगीचा फूल तोड़ै लए। ताबत भोर भेल, भोर भऽ गेल, पारनके बेर भेल। ई मालिन उठली, जे जेना जे पारनके होइ छै बाँकी सब किछु ओहिना केलथि, लेकिन ई बसिया खेनाइ लऽ कऽ ई भोगो लगेलथि आओर पारन कऽ कऽ अपनो ओ वएह बसिया खेनाइ खाइ लए बैसलथि। ओ जेना जेना ओ खाना खेलथि जाए कर ओ साग ओ जे जे सब केने रहथि तीमन तरकारी, भगवानोके भोग लगेलथि आ अपनो वएह बसिया खेलथि। जितवाहन भगवान बहुत दुखी भेलथि, बहुत क्रोधित भेलथि। एकरा जाचना दैके लेल ई की केलथि भगवान, अजगरके रूप धारण कऽ कऽ ओहि बगीचामे चल गेला जतऽ हुनकर बच्चा फूल तोड़ै छलनि हँ, ओहि मालिनके बच्चा। ई मालिन जेना जेना ओ खाना खाए जाए कर, जेना जेना ओ गिरए खाना, तहिना तहिना अजगर साँप ओहि मालीके बेटाके गिरने गेलै। जहन एकर पेट भरि गेलै ओहि बसिया खेनाइसँ, तहिना ओ अजगर अपना पेटमे कऽ ओहि बच्चाके समाए लेलक। ओहि बगीचामे जे आओर बच्चा सब खेलाइ धुपाइ छलै हँ, एहि बच्चा एहि मालीके बच्चा सङ्गे जे बच्चा सब गेल छलै, ओ जे देखलकै ओ दृश्य, एहि मालिन के बच्चाके अजगर साँप गिरने जा रहल छै, ओ दौड़ल एलै मालिनके कहै लए जे यै मालिन, अहाँ बच्चाके तऽ अजगर साँप ओहि बगीचामे फुलबाड़ीमे गीर लेलक। मालिन बहुत दुखी भेली, कानऽ लगली, एतऽसँ कनिते गेली बगीचामे, छाती पीट पीट कऽ कानऽ लगलथि आओर जितवाहन भगवानके सुमरन करऽ लगलथि जे हे भगवान, हम तऽ जितिया व्रत केने छलहुँ हँ, एखन तऽ एको घण्टा नहि भेल हमरा पारण केला, तऽ ओ हमरासँ एहन कोन गलती भेल, कोन एहन गुनाह भेलै, कोन एहन अथी भेल जे हमर बच्चाके अहाँ गीर गेलहुँ। हमर बच्चा ई जितिया व्रत तऽ अपना सन्तानके लेल माय करै छै, ओकर दीर्घायुके लेल हर माय करै छै, हर बच्चाके लेल, आ हमरासँ कोन एहन गलती भेलै जे हमरा बच्चाके आइएके दिन अहाँ गिर गेलहुँ, हमर बच्चा हमरासँ बिछुड़ि गेल, हमर बच्चा हमरासँ कात भऽ गेल, से की भेलै हमरासँ एहन गलती, हम तऽ नहि बुझै छी, हम तऽ अपना जनैत खूब नियम निष्ठासँ व्रत केलहुँ। एहि मायके करुणा देख कऽ भगवान जितवाहन भगवान आकाशवाणीसँ ओहि मायके ओहि मालिनके कहलखिन जे व्रत तऽ तू केने छलह हँ, लेकिन तोरा एको बेर ई ध्यानमे नहि एलौ जे हमर बाल बच्चा दीर्घायु रहए, हे जितवाहन भगवान हमरा खूब नीकसँ व्रतके पार लगायब, ओ मोनमे भावना तोरा नहि एलौ, लेकिन तोरा ई धरि जरूर रहौ, तोहर अपन पेटक चिन्ता रहौ जे भोरमे हम केना पारण करब, केना भानस भात करब आ कोना हम मालिकके एहिठाम फूल पहुँचायब गऽ, तकर चिन्ता तोरा रहौ। तोरा ई चिन्ता कहाँ रहौ जे हमरा व्रत पार कोना लागत। तकरे फल ई छियौ जे तोरा मन चंगा रहौ, तोरा खाली पेट पर मे ध्यान रहौ, ओकरे फल छियौ जे तोहर बच्चा आइ तोरासँ बिछुड़ि गेलौ, जे बच्चाके लेल तू ई व्रत केलह हँ। बड़ बढ़िआँ। मालिनके बहुत दुखी भेलै। तहन मालिनके ध्यान एलै जे ई बात तऽ सत्य छियै, हम तऽ अपन पेटेके ओरियानमे लागल रहियै, रातिमे बसिया सहीमे खेलियै। भगवान कहलखिन तू व्रत कऽ कऽ बसिया खाना खेलह, तू बसिया हमरो भोग लगेलह, तू बसिये लऽ कऽ पारण केलह, तकरे फल छियौ ई। आब तोरा एतेक आसानीसँ हम माफ नहि करबौ। फेर ओ मालिन कहलखिन जे किछु ने किछु तऽ एकर उपाय हेतै, जे अहाँ हमरा कहू, हम आगू नियम पूर्वकसँ फेरसँ व्रत करब। भगवान कहलखिन जे एक साल तू अपना बच्चासँ अलग रह, पछ अगिला साल फेर जहन जितिया करबह खूब नियम निष्ठासँ करबह, जाबत तक अष्टमी तिथि रहतै जाबत तक व्रत केने रहबह ताबत तक तू कोनो चीजके काट खोँट नहि करबह, छुरी चक्कू नहि चलेबह, साग सब्जी नहि कटबह, जहाँ तक कि खढ़ तक नहि तू तोड़बह, आ व्रत पूरा भेलाके बादे तू कोनो चीजके कटिहँ खोटिहँ, हर चीज टटका बनबिहँ, भानस भात पवित्र पूर्वकसँ एकदम टटका टटका बनाकऽ भगवानोके भोग लगबिहँ, अपनो पारण करिहँ। खीरा औकरी, औकरी औकरायलवला औकरी सागमे दऽ कऽ भूजि कऽ ओ खइहँ, भोग लगबिहँ, ओ खइहँ, तकर बादे तोहर बच्चा आ साग बनेबे टा करिहँ, तकर बादे तोहर बच्चा तोरा वापस भेटतौ। तहिना भेल। फेर अबैवला सालमे जितिया केलक, खूब नियम निष्ठासँ व्रत केलक आ जेना जेना ओहि साल ओ गरम गरम खाना खेलक, तहिना तहिना जहिना जहिना एकर पेट भरल जाय टटका खानासँ, तहिना तहिना जितवाहन भगवान ओ अजगरके पेटमे जे ओ देने रहथिन ओहि बच्चाके, तहिना तहिना जे ओ ओहि बच्चाके निकालने गेलखिन। जहन लास्टमे एकर पेट भरि गेलै, तहिना लास्टमे फेर ओहि बच्चाके बाहर निकालि देलखिन। फेर ओ बच्चा आयल अपना माय लगमे, मायसँ मिलल। इएह छल जितियाके अन्तिम दिनका कथा, पारणके कथा। आशा करै छी अहाँ सबके नीक लागत। धन्यवाद। सभक बाल बच्चाके भगवान दीर्घायु राखथि, सभक मनोकामना पूर्ण हुए तकर मंगल कामनाके संग धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।